जते बकरी वाली सब है सबके बपौटी धायल है वही खेत में। आ ई घर में बैठल है, एको बाजी नहीं जाही आइ पर देखला जे रहरी रह देलकै कि नहीं रह देलकै। सुनै छियै? हाँ ये आ खेत पकैला नहीं जाइ छी, धान में खाद छीटा वाला भऽ गेलै, पत्ती पियर भऽ गेलै। हमरा घर से छुट्टी हेतै त ने जेबै हम खेत या। ओकरा सबके केना छुट्टी भऽ जाइ? पूरा टोलबैया बकरी हुला देने यौ, छलै। त घर में दुई गोटा रहै छै, कनी मदद करै छै तबे ने जाइ छै। आ हमर घर में के मदद करे वाला छै? कहै छियै त गाय मुंह फुला के ओना बैठल छै। ए, तांडव रचे ने ये घर में तांडव। छोट है तऽ छोट के कनी स्थिरो सब हे, होतै ने। अहाँ जे हमरा सिखाबै छियै ने से नीक से बोलू। कतनो नीक से बोलबै ने तऽ ओकर मुंह एहने सनकल छै तऽ सनकल से कथी करू? कते प्रेम से बोलू ये। तऽ मारि करऽ वाला संगे मारि करब, नाम घिनायब। आइ तऽ अहाँके थाहे नहि यऽ, कते अथी कर कर लगन हमरा से मुंह लगा लेलन। एक रति तरकारी काटे लए कहली तऽ आ उ भाभी नहि यऽ, भाभी आयल सरसों मांगे लए कनिटा, ओहि लए घर काटि के दऽ दू। ई घर आर ई लोग सबके केना अकील नहीं है रे। 4 दिन के लागी दिल्ली की गेलै, अपन जब खुआ पिया के जे बाप जे कुम्हर खुआ के पठेलकै से उजली उजली फल भऽ गेलै ओकरा लेल। चलू छोड़ू, दै छी हम खाइ लए, बैठू हले पी लिअ। भैया हो, हाँ। तोरा से गप करे के हमरा। कह न बौआ, कोन गप है? जमीन के बारे में। जमीन के बारे में? हाँ। कथी भेलै जमीन? देखो भैया, हम लटर पटर हम कथू नहीं बुझै छियै। हम तो, देखो तोरो आधा जमीन में हिस्सा है, हमरो आधा हिस्सा। बीचे बीचे फाट कर दह, हम अपन जमीन के बेच के कतौ चल जेबै शहर में रहे ला। बैठ, मन स्थिर कर, मन स्थिर कर। आइ जे फाँटि देबो तऽ तोरा अखन कथी भेलौ? नहीं, हमरा तू जमीन फाट के दे। तू आइ नहीं देबह तऽ काल्हि तू अपना लागी सोच लेबह ने, हमरा कथी करबह? ए, देखलियै हम कहलू कि नहीं कहलू? के सिखेलकौ? अरे फाँटि लेबे घर बर्बाद भऽ जेतौ। अखन एक ठमन सब आदमी हिल मिल कर रहै छी। ये ओ बुआ सब चाही। एना सुनू, बुझलियै? जते अहाँके भैया कहक ये तते अहूँ कहक ये। है। तऽ हमरा आर किछो नहि कहै छी, अहाँके फाट हम नहि लऽ लेब। आ जहिया फाट लैके हैत ने तहिया हम दऽ देब। अखनी अहाँ की बुझै छियै? अखन आराम से फाट कमो लेबै। ने। आयल कमाई के को कमा के कोन फायदा है? कमाई छै पैसा उड़ जाए, बाहर में रहबै तऽ ओतहि कमा के ओतहि पैसा रखबै ने। ए, अखनी एक खर्चा है या काल्हि दुई खर्चा हैत तब यौ। पता चलत। ये सुनू ने, एकर मतलब जे जमीन हम फाँटि दी हाँ। आ तब तू चलि जेबही बाहर? हम बेच के चल जेबै, बाहरे रहबै। ई किन्नौ नहि होतौ। ई कैला रहे तऽ होय के चाही घर में। देखी केहन केहन घर है, 4 भाई के भैयारी, 8 भाई के भैयारी सब एक ठमन गांव में है। तो ओकर टेंशन हम अपने दिमाग पर लिया। हमर घर वाली जे भनसा करे ने चाहे हन। कैला? आ देखे गांव घर में गोबर आवरी तो ओकरा एलर्जी है, मन खराब करके भऽ जाए। ओकरा छोड़ दियो, हम कहै छी ना ओकरा धुइयां से एलर्जी है तो अगर बहु बड़ सुकुमार एकटा तरकारियो काटि के नहीं देतै, गोबर से घिन लागै छै। देखू भौजी, अहाँ चुपचाप रहू, अहाँ सुन बीच में ना नहि बाजू। सुन ना कनिया कोनो अमेरिका से थोड़बे आयल है रे, पड़ोसिए गांव के है ना। आ पोतही गाय तक के अपन बाहरे रखबै, तू हमर जमीन फाटि के जा चुपचाप। देखी अखनी लड़ाई दंगा कतबो करबे तऽ कहुना गार्जियन छियै, बाबू माय मरि गेलै ओतबे कहि कऽ जे हमर बेटा छोट है ओकरा देखियै, हमर अधिकार है तोरा सबके दुख सुख में साथ दिया के। अखन जे फाटि लेबो तऽ फाटल भाय पड़ोसिया दाखिल। ये अहाँ बात कैले ने बुझै छियै, अखनी बचपना या बेच बिकेन के काल्हि भने कतौ के नहीं रहबै अहाँ, से तऽ बुझि बात लू। बुझ भाय, बात बुझ तू। तू देबह कि नहि? नहीं देबो हम, फाट बखरा नहीं करबो अपना जीवित में। हाँ अखनी नहीं होतै। तोरा तऽ दही पड़तौ। ये कहली नहीं देब, नहीं देब, नहीं देब। देखो एक बात कहै छै, देबह कि नहि? रे रह के तो रह, जते दिना रहबे, लेकिन फाटि के हम तोरा नहीं देबो। तोरा तऽ दही पड़तौ, देबह कि नहि? नहीं। लास्ट बार के छै, देबह कि नहि? नहीं देबो, तू कथी करबे हमरा? ले तोरा बाप के दही पड़तौ, जमीन फाटि के रुक देख। ए, बाप के मरल बाप है तैये सुनू ना, तैले। स्वर्ग ने तू देबह कि नहि फाटि के जमीन? हमरा के तू देबह कि नहि? तू देबह कि नहि? देबह कि नहि? अरे छोड़ तहु के काहे छोड़ दे, बाप इज्जत कर चले तो बाप के जमीन फाटि के देबह कि नहि बोला? देबह कि नहि? काहे छोड़ दे, तहु के काट देबह। साफ तू देबी कि नहि तऽ पानि देबह, आइ साफ के चिड़िया रे देबह। ए, आइ काल्हि नहि छोड़बै हम, आइ मारि देबै हम एकरा। या माय के, ये ये हटो ना, ये हटो। कथी करै छी अहाँ सब? ये पागल हो गेल छै। डाकू तू कहिया से भऽ गेल हा? डाकू नहि भेलै, काम करे सलाम उस हमर जमीन फाटि के दाती नहि दे तब देखियौ भौजी, ई के एकरा कान भरे है, सबटा कनिया भरे है कान। ये बाज कह देलियै हमर नाम नहि कहतै। य देखै छियै कनिया चुप रहू ना भैंसुर से ना बात कर कनिया कहता तऽ कहियो मोटरो कऽ दे एकरा भैंक अरे दिया बिरनी जकाँ बिनैत रहै कही जमीन फाटि दे हम अपन बेच कऽ शहर में रहब ई उचित है हे भगवान ठीक है तो कहै छै त हमर जमीन फाटि के दऽ दियौ ना कथि ला लड़ाई समझाबियौ। कनिया सुनू तो हमर बात हां शहर में रहबै शहर में रहबै से करै छियै हां शहर में रह चाहै छी हम शहर से रह के अतऽ आयल छियै बुझलियै शहर शहर में कुत्ता के दशा होई है आ ये दीदी अहाँ आयल छी शहर से तऽ हमरा कोन लेना देना छै तोरा हमरा शहर में रहै के छै रहल छियै ए भगवान हम अपन एक्सपीरियंस कर रहल छी ने कनिया हाँ। कहू शहर में केओ ककरो नहीं है पड़ोसियो में जे है घर उहो अहाँ मरैत रहबै तऽ नहीं अतै लेकिन गांव घर जे है अहाँ के कनिका सर्दियो लागि गेल तऽ कहते कनिया कथी भेल ई दवाई कलू ना गांव घर है ना ई स्वर्ग है आ उ शहर है से नर्क है हाँ ये दीदी अहाँ के तऽ बात बुझै छै शहर से या सब से लए दै छै उठा के तै खातिर मीठ मीठ भौजी। भौजी चुप ने भौजी ओकरा बात नहीं समझा सकै छियै ओकरा दिमागे नहीं है एकरा कहियौ जे गाँव में लोक रह कऽ जे किछु बहिनो जोइन कऽ कऽ अपन धिया पुता के पोसि पालि लै है लेकिन शहर में चारि गो कुटुम्ब चलि जाइ है सब बाप से भेंट होइ है हाँ शहर में हम सब रहै छली ने शहर में शहर से गांव कैला एलियै शहर रहे वाला लायक के नहीं है गांव घर के जे एकदम फ्रेश एयर फ्रेश हवा है ओइसे आदमी स्वस्थ रहे है दीदी एकटा बात कहू तऽ ई लॉकडाउन जे भेलै तबे ने दिक्कत भेल तब ने एलियै या माय के लॉकडाउन में ओतऽ खाय पिए ला नहीं छलै कम से कम गांव घर में खेती पाती करके खाय ला तो दिक्कत भैया नहीं कहने है रहे तऽ भौजी के लागी हम रही गाँव से पैसा पठेने तब अहाँ कहि देल ककरो बात नहीं सुनू बुझि गेली ना भगवान मूर्ख के अपने सोचक पड़त अहाँके अरे मूर्ख के दू पैसा दियो लेकिन कोनो सलाह मुसार नहीं दियो भौजी पढ़ल लिखल है बात कनी समझू ने जे कहे से कनी बुझियो ना ये हम मूर्ख नजर आबै छै अहाँ सबके अहाँ चुप ना फरिया लै छी ने हम चुपे छी कहाँ बजै छी तऽ बौआ सुनू हे एकटा बात कहै छी अहाँके शहर में रह के है कनिया के शहर में रह के है तऽ ठीक है तो ओहि के लागी बपौटी संपत्ति बेचे पड़े आधा आधा फाटे करे पड़े है मिल जुल के अपना कमा के नहीं रह सके छियै हाँ। क्षमता नहीं है हाँ। जब क्षमता नहीं है तो कैला रहबै गाँवे में रहू गाँव में दुख सुख करके खाओ यदि बड़ तोरा पैसा हो भऽ गेल तऽ जमीन लऽ ने ले जमीन ओतऽ घर बनो ना तोरो बच्चा पढ़तो हमरो बच्चा पढ़तो हूँ आए तोरो दुख सुख में मैं मिल बैठ कर रहो ना आ कनिया एकटा बात कहै छी अहाँ जे अखन एना करै छियै काल्हि भर अहाँके बौआ हैत आ उ जे बियाह कऽ के एना कहतै भागू भागू शहर अहाँके गाँव में छोड़ि देत अहाँके मन केना हेतै देखू जेना उजाड़ि के अहाँ शहर में रहै चाहै छी तऽ अपन कमाई से रहू अपन कीनू गाँव के पूरा उजाड़ि के पूरा बेच के जे जेबै काल्हि के दिन में फेनो लॉकडाउन जेहन कोनो समस्या हेतै तऽ फेनो गाँवे आबऽ पड़तै तहन ककर दुआर में रहबै दोसर के दुआर घरे में घरे दोसर के घर में आँय? बाय से कभी समझल से अपन घर अपन होइ है ना गाँव के उजाड़ के उजाड़ देबै तऽ भऽ गेलै आब बियाह भेल तोरा किनको ने दिमाग छ बुझू बौआ अहाँ बुझे वाला छियै हाइट के छोट छी तऽ कथी भऽ गेलै कम दिमाग तऽ है ने पूरा दिमाग तऽ कनिया के बात में लगबै तऽ केना हेतै भरने आबि के समझा देली नहीं तऽ एकरा बात में हम पूरा बेच बाच के चलि जेती शहर तऽ अपनो दुख भइयो गलती के भऽ गेल भैया गोर लगै छौ माफ कर दे हमरे बुझे ना दुश्मन छी तहिने करैत रही छी अहूँ माफ कऽ दू भौजी नहि करबै आब हम तऽ देखू हमर बौआ हम छोट छी देवर बेटा दाखिल होइ छै तऽ हम सब दिन अहाँके माफे करने रहब लेकिन कनिया के समझा दियौ भाई हम सब तोहर दुश्मन नहीं छियो कहियो एबे एहिठाम रहबे लेकिन कनिया के समझा बुझा के ना जे मूड़ी पर जे चढ़ेबे तऽ तोरा बिलटा देतो आइ तऽ बौआ भैंस है? के दैत हम शहर से अबै छली ने कहियो काल्हि तऽ इनका देखै छली अहाँके एते मानै छलै अहाँके कोइ कुछो कहै छलै तऽ मुँह तोड़ि दै छलै आ अहाँ जे आइ भैया जरे एना करबै तऽ कते दुख लागतै ये हमरा कोनो रामायण कथा नहीं सुनै छै बुझलियै ना एकरा आरके बात में नहीं रहू अहाँ तभी तऽ तोरा ई सब कोई मिल के समझल को अभी तो दिमाग में नकल गेलो आय तभी तो नहीं बुझे हां ये कल मानै छै जो नहीं, अब ई कर जे कर जे कर छोड़ दे बौआ कनिया के गलती हम तऽ मारे देबै छोड़ दियौ ना छोड़ दियौ ना एक चीज के गलती भए गेलै तऽ कनिया बात बुझू न कनिया अहूँ मारला से कोई आदमी शिव बुझे नहीं वो रहते एतऽ देखते संस्कार अपने बुझ जते ना बुझ आइ से जे कया भौजी से करू चुपचाप करबै जाओ कनिया छोड़ू ना, लड़ाई नहीं करू हे कनिया ये कनी सरसों दऽ दू ने तखन तासे भऽ जाइ जाओ छै ना, दीदी, हम तऽ भुलाइए गेलियै एकरा दिए कहलियै पठा दे मिल के रहू बौआ के ओना नहीं करू झगड़ा जल्दी दियौ कनिया देखी ई है समाज हमरा तोरा मारि होइ है तऽ समाज बचबऽ अबै है हमरा तोरा चोरी होइ है समाज सहयोग करै है कतौ किछु भेलै समाज सहयोग करै है शहर बाजार ओ अपना जगह पर ठीक है गाँव समाज अपना जगह पर ठीक है कतौ से केओ उजड़ि कऽ नहि आउ आ नहि उजड़ि कऽ जाउ बात बुझले भैया जाइ छै झगड़ा लड़ाई आब नहि करिहे तू सब होते भाई होते लिअ बौआ हम जाइ छी सरसों दऽ देलकै कनिया एहे, होते भौजी जाओ ओ तऽ झगड़ा नहीं करब होते भौजी। ये छोड़ू आब कहुना के तऽ अथी भाइये बुझिए गेलै ने आब गलती तऽ धिया पुता छै भाइये गेलै अहाँ माफ कऽ देलियै चल ले बच्चा चलू खा बैठू ला बाबा लाउ ना जल्दी से पीपी हाँ आ ना भाई खाना खा ले आबै छियै कनियो के कही ना पानि तानि आनि कऽ देतो ये पाइ तू भैया के लाइब के हाँ ले बैठ आबै छियै भैया आँय, दबिया लगे तऽ कतौ खोचो लगला हमरा तऽ प्राण छल उड़ि गेल धोखो से लगैते तऽ सॉरी कहै छियै दबिया लगे लागल हेतै तऽ कोनो बात नहीं तो सॉरी कहि देले हम माफ कऽ देलियो।